गेल। ओ बा ओ बा। मौगी कहीं के। हैं? ए, कनिया, ए, ए। ए, कादी वाला, कादी वाला। ए, ला, ला। अरे बेटी के अरे, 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 ए, ओ बाप में करियो बा। सा डमरू डमरू पमरू निकल जो सारम फाड़ देबो। दम नहीं दुर्गा पादे मुर्गा यार सर लड़बे। तू सार मियाँ बीबी के बीच में अभी चलावरा बना। भैया हाँ कह कुछ नहीं कहलिए जरूरत में आके पी के आयल आ कह दिलिए से कहला ते पीने छी तै लागी हमरा मार बैठे जाए ते मार। नहीं लागी उनटाले नशा का का बचा उनटाले मारे छ तोरा। ए केला बदमाशी कर दिरा, ए केला बदमाशी, केला बदमाशी कर दिरा हैं तो तकबीर। सब दिन जाके पिए आय ओइ चौक पर होटल में। देख रे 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 देख तेरा बेटी आब एकरा छोड़बै नहीं, आब एकरा हम तोरा रे बाबू तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो आ मारबी कन्या के। भैया ओइ भट्टी में जाय डवा के डवा नहीं बुझिए ई चरवा बहू के बहू नहीं बुझिए हमारे मारे ये घर में। एकरा बढ़िया जगह इलाज कर दिया तो कह बढ़िया लगे इलाज कर दो। कथी कथी बुझै छै, कथी बुझै छै? मुँह कुप्पा कर देबो। कथी बुझै छी आय? घर वाली के लोग मारे है सर मौगा भ गेला। घर में कहै छियै तरकारी आने लागी तो कहे वाले नहीं ढौआ पिए लागी कहियो नहीं ढौआ सठी टाटी वाला के। ओही मार पर साइन भ जतो कनिया, तो टेंशन ले ला, मन खराब भ जतै ना। जा तू, हम जाइ छी। भैया कथी ई केना ये पढ़ले रहतै ई करीबा? छोड़ दो सर के, मर दो सर के, अपने नशा टूटतै ना अपने फुरफुरा के जतो घरे। छोड़ दिया ही जतो त छोड़ रे दो, मार खेबा ओकरा से त खा मार, हम जाइ छी। हम कला मार के जो रा भैया मटकिया तो तोरा बचावे लागी होटल वाली। अबे कथी भेल? कैला कानी छै? मारे मारलक करीबा। कैला मारलक ओगो? फेरो कथी कहि देलक ओकरा? हम कुछ नहीं कहलिए, हम कथी कहबै? चार बार दारू पी के आबि के सब दिन हमरा मारैया। बिना गलती के नहीं पिटने हो तो अर्जुन मां मूर्ख नहीं है, कटवा पीने रही। हम कुछ नहीं कहलिए, हम गेलिए कहे लगी तरकारी नहीं रहले घरे, इतने बात कहले चल न घरे तरकारी आनि देब, ओहि लगी मारे मारलक। आ कत है कत अर्जुन मां? हमरा मारे चले तो देखल कि हम मारे गलफुला भैया ओकरा सुता देने मार के फील्ड में। ते है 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 तो दिमाग नाम के चीज नहीं छो। आय नशा उसा करने है ओकरा तो दोसर से मार खिया देलक, मर जेतै तऽ बिन साये के रहबा कि नहीं? हाँ बिन साये के रहब, ओहन घर वाला से निमन हम बिन साये के रहब। तऽ कैला कैला बिया तोरा कहि दिन में कहलियो हमर देवर यहाँ ना ओहन है नहीं कि आइ तोरा एक था चली छो से अनरात बजी छो। तो हमरा कहले हमरा बाप मताई के कहती ना तो ओहन घर वाला से शादी नहीं होइते। मोन तऽ सोलहो ना रह सुंदर देख के बिया करे के आ हमरा देवर के दोस्त दै छा जान ना भ गेला। गेली मन होते हम बाबू तोर नहीं देल को सीधा कर ना। ओ my God जरा जा तोर देल के पाव हम सब दिन के खेती है ओकर बिया ये के सब दिन के खेती है तो करो गो, हमरा नहीं मतलब वो चरवा से। अरे जान उठा उठा के ले नहीं आबना केकरा नहीं होई झगड़ा केकर घबरा नहीं पिए है मर्द मन खाए अभी हमरा बिका चार खाता हम घर में सुता दे छी ना। तो आके बात माने यो हमर बात माने ई समाचार खिया के रखबै घर में। ये ये बोली पता नहीं माने छो त मान तो कता सा लोल ठोर निक रहतो तब की नहीं। हमर लोल ठोर नहीं निक है कहीं हम केकरा गाड़ी पर लिया घर में से कहू तो गाड़ी पर लसन नहीं होई का है का अर्जुन मां कहलिए के बेर कहू फील्ड में सुता देने गल। फील्ड में है कोई गलत बुझ गेली त करा छमकै छ तोरा छमका हो छ लोग के नहीं होई छमका चिचियाई हवा लोग के जमा करे। लोग के जमा करे छियै हम सब हमरा मारैया घर में यो होते हमरा हम बेकार घर में बियाह के गइली हम सब हमर नसीब खराब भ गेलो बाबू। सर माथा फटे माथे में मारल गेल सर, सर उठेबो नहीं करे। हमरा बहू में झगड़ा हुए चलते वही सार के कोन मतलब चले कह। सार है आइ के छ त आइ हो दारू पीने छ कि गांजा पीने छ कुछ पीऊ देखी त केना बजार खसला थार मारि देलकिया आय मुंडी हम टेंशन में छी तू जो न आइलो से हो मुर त जइबा त दारू सब पीबा त बा एना सुतले रह तू भर तेरू सर जब ही तेनर से मार बैठे कोनो बात नहीं नासा हमरा तुरंत या तब सबके पालो पालो देखाबे हम कहाँ कतौ हमरा फील्ड में नजर अबै हबे चलि जाइ छी रौदा में टटाइत रहू हम झूठे के आ जो ये देखी त रौदा में जमा के कते नशा कइने से रौदो लगै है एकरा पागल भऽ जेतै लोक अते रौदा में 2 मिनट रहू त आ ई सुतल है ये चल तो घरे ये चलू ना घरे भौजी हमरा दोसर कोई मारलक या ये के मारलक से हम बुझ गेलियै त बहु केहन कह लेने छी एके बेरी आँय साइन नशा करतै त बहु मारबे करतै चलू त उठू उठू चलू ओहि सार बेटी के तऽ हम चलू ना अचार खिया दै छी तब अहाँ ओकरा अचार बनायब सुखटी पुरवाली के सुखा के धरब चलू नशा कइने हब धिया पुता है कोन सा भी जुआन भगे उठू चलू ने या आधा घंटा हमरा रेस्ट करे रौदा ले चलू ना पंखा चला देब घरे उठू ना छोड़ देले हमरा बहुत छोड़ देने हमहूँ छोड़ देबै लोक काटि के उठू ना आ जाउ ने बाबूजी हमरा जब मारल के ओहि सार से हम फरियाबै तब अबै ये तारे सुख के अचार भऽ जायब चलू ना घरे बड़ रौदा है चलू चलू उठू तऽ उठू उठू केहन बहु है छोड़ देलकै एहन का चलू अहे कनिया हाँ दीदी कहू ना एगो बात पूछियो पूछू ना तोर घर वाला दारू पी छो हाँ हमार घर वाला दारू पी है लेकिन बेसी नहीं पी कनी मनी पी हे हमरो घर वाला दारू पिए लेकिन दारू पी के अभी है त बड़ माया करत रही हमरा ये दीदी ई बात तो सही हमरो घर वाला पी के अबैत रही ना तो बाबू सोना करैत रहे खाली गाल उल छुइत रही है हमरा तो लगैत रहे है जे कुमार में हम रहैत रहले तेहने अखनियो रहै छी कैला हम तो लव मैरिज बियाह करने छी ना देखो आ कते मौगी सबके दारू पी के अभी घर वाला अभी नहीं त का नहीं मन पड़त लेकिन हमरा बड़ मानत रहे बाबू सोना जानू सब कहत रहे हमरा अपने मारे पसंद दारू पी के अबैत रहे मन होइत रही सब दिन दारू पी के आबे से बढ़िया से तो हमरो मन करते लेकिन दारू तो खराब ही नहीं दीदी ए खराब हो जगह लागी तकरा लागे हम घर वाला पी के आबे ना त रानी बना के रखैत रही घर में अहाँके पूरा गर्मी झाड़ि देलियै कहल कहि दो देख कते निर्लज है केना है ई आई है एकरा लाज ना तो हमरा आर के हमरा सबके कथी के लाज लागत देख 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 केना बजे है हैं? हमरा टोल के महिला सब साफ बिगड़ गेल है एको राति लाज भी नहीं लगे है कोनो गत्तर में लक महाराज पूरे के देखै त साइड लागे आ तो ही आई छ कैला जा हम साइड में से ई देखल के तो साइड में नहीं भेल जाए ए, तो सब बड़ बेढोल छ तो अपन संस्कार सीधा बॉर्डर पार कर देना चाह हे जाओ थैला सा ए संस्कार सिखबा लागी अबे हे अरे क्या ककरा सब समूह लगा लेली हम हैं? एकरा सब के लाज लगा वाला नहीं हमरे लाज लग गेल लाज लगल तो जात नहीं है तो कथी ला और रहल है के ए औरल छी त काली केकरो से डरल छै एखनो सार के चोइटा छोड़ा के मतलब जात ना त मुंह लगे मौगिया मौगिया क्या यखना के मौगिया हवा है क्या हैवा को एक नंबर के मौगी आबा के जाऊं देखलक मौगी छौरी के बैठा ना तो जाके सटिया क्या लगत रही हां लावा ना तेल तेल गरम कऽ के जल्दी भऽ जेतौ साँझ के कथू नहि तऽ जुआनिया में विधवा बन कर रहि जइहा कुछो भऽ जाल हम कहली नहीं मन साई से बिन साइए के हम रहब बज्जर खसो तेल लावा ना कनिका चानी पर धऽ दै छी आइ पेट्रोल छीट के हम चानी उड़ा देबै लेकिन हम तेल नहीं देबै ए ह भगवान हमरा भगवान दूटा गोड़ आ दूटा हाथ देने है बुझला की ने तोरा जरे लागत लोक लग चलि तेल तऽ करनो है मरे जब टाटी वाला तो लेकिन हम घूर के नहीं तकबो एको रुपया नहीं कमा के दै छ तू हमरा गे सार के बेटी तू हमरा मार गेला अपना दुनू को मिल के जब मार दी तो ओहि सार के मार नहीं देती है केला मारे ना कोन फुट्टा कौन गलती करे चले उ सब मार भी बिना शादी हे तू कहले छौ हमरा देल के कुछो करे नहीं सकै छ तऽ ओकरा उलहन पत्र नहि देहो कथी हे उ करनो है सेवा ये ना करते करते तो बसा देली ओकरा हम बसा देलियै आइ आइ सब ना सकलियै आइ ई हम हे बहारा चाही ना कथी समझै त मतार बाप समझेबे ने कयल किया हम समझा दै छी आधी आधी कह देना हमरा दिन रात मारत मारे ये होश में आउ ना कैला हमरा बजाबै छी दुनू दुनू प्राणी मिल के। भौजी अहाँ छोड़ू रे, पहिने मारबी तब हम कुछो करबै। तो घर छोड़ी है का? चुप बा, मुंह में टेप साला मुंह में जुत्ता कोच देबो हम। पीत नहीं लड़ाबा हमरा, ये तो कोई हवन। बेटी मारे के देखी तो मार मार तू। ये छोड़। आ हे उठ तो तो सीधा कमर मंडल फाड़ देतो। करबा ईटा तक कपार फोड़ देबो हम। आने त चलू नहीं रात छोड़ के रजा भाग जाइए पर। हे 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 हट फट हे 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 देखी तो फोड़ देबो हम। फाड़ देलकै रे, फाड़ फाड़। फाड़ दो, फाड़ दो कमर मंडल। मार के मार सामने हमें ये भगवान ये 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 छोड़ दे तू, ये ये तू मोह कहने भगवान सब के मार देबो हमरा। बड़ मारिया ये कति ओवर करे लगै छियै अपना साइकिल हटू डटू नहीं हम केला बीच में आबै छी। है त लोग हटे डटे है कि मारा उठे साइकिल लाज न हो छ। अहाँ हटू रे भौजी, सार बेटी के गर्मी धैने। छोड़ दियो ओकरा, गर्मी धैने है नै अपने ठंडा है त कोनो मर्दा त पूछतै न ते हम चाली से हम ठंडा दै छियै। नहीं अहाँ नहीं ठंडा जो बहु बहु ना हो सब कुछ भूल जाइयो ओकरे घर में गाया रहिए। भागा दे या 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 गाली मारे मने रहियो। चुप रहो बाकी घर से धक्का मार के निकाल दियो। बजने चक्कर का उठ लोग को बच छो भगाइए दो आइए चल जाए हम नहीं रात चल जाए तो चल जा ना। नहीं अभी हम घर में हम चल जाए छी। कत वो किया कत हम पागल भ जबे घर में वो किया नहीं धइले छो आइ कनका दारू पीरल के त छो छो। हम नहीं रहबे हम हम घर में। चलिए चल सब दिन का नाटक चल। चल करी बा तू ज्यादा कमाए नहीं छे ज्यादा पिए छे जा घर में जा। जो जो सब दिन रहियो ये कोई मतलब पर जो देवरा से बियाह कर लिया जो हमरा कोनो साने से डर से बियाह करम निर्लज्जी मौगी आइ अपना त ठोर काबुया में नहीं है बाजी त बजते का बाजी त अपने पागल है दूसरे के पागल बना देती। गेटे लगा दी छी एकरो ले कतो जाय देबै हमरा घर में त लोहा कर हम त बियाह कर के लाइव देती क्या में गेल। भैया रहते तो चार थप्पड़ मारते गरीबा के। आई सब दिन बसा के दे देलक हमरा घर वाला के माथा पर चढ़ा के रखना भाई भैया ई जिंदगी खराब कर देला। कतऽ जाइ छै एना कनिते? नहीं राजा जी ए लोक नहिरा जाही त कानि के जाही कि हँसिते जाही नहिरा? जकरा नसीब रहे से हंसते जाई नहीं रा हमर नसीब नहीं होन जमाइते जाए। कथी भेल हो तोरा? फोन झगड़ा लड़ाई करलक बेचारा घरे? ओते मारबे कल के रास्ता में अपने हाँ। आता ये मौगी घर में चढ़बै है। ए रुपचनवा के घर वाली? हाँ। ए सपोर्ट करबै दरपीबा के? हाँ कखन तो तेल लगबै मुरी में तखन तो गोर जाते है। है, पागल है वो महिला। आय दरपीबा के ओकरा सपोर्ट करक चाही कि समझाबक चाही बुझाबक चाही घर में निक निका रहक चाही। हाँ कते निक कही भैया नहीं समझल के बात दू थप्पड़ मारबो कल के लेकिन हमरा घर के लोग न है उनटा ले चाबासी दै है आ कही बहु के मार। ए से बात नहीं। अच्छा ठीक है हम सामाजिक दौर से कहै छियै कनिया तो निकैला जा निकैला जा ना उ दारू पीने रही मार के तोरा चटनी बना देतो। हाँ तो कथी सरदुआ मारबे करैया आ ऊपर से सौतीनो मारे ओकर भौजाई ओने घर में हम रहब। अच्छा हो तो जा जा कनिया जा हम जाइ छी। बड़ बदमाश भऽ गेलै बेचारा। कथी तोरा आईडी गाड़ी लेबर बुझाइ छिया? लेबरो में खटे छी त रूपचंद शान से खटे केकरो बाप से नहीं डरे से बात बुझला। फोन राख हम नहीं अब त नहीं अब काम छोड़ देलिए त छोड़ देलिए हम। कथी बुझै छा हमरा सार आईडी गाड़ी? तू ही छी रा हैं? ए तू ही छी देखाइ नै ह आँखि अनहरा गेल ह। कैला एना अगराइल बात रहै छै बजैत। आँय तोरा घर आदमी सबके मति तति भ्रष्ट भऽ गेलौ कि केना? हमरा घर लोग के केला मति तोहर मति ठीक ह पहिले आँय अपन खोपड़ी पहिले देखम। रे सामाजिक हिसाब से कहै छियौ दारू पी के तोहर भाई घर में नटंकी करे हो आय तोरा भावो के मारि पीट के नैहर जे भगा देलकौ ह आय आ घर में तमाशा लगेने रही रा। हमरा भौजाई के फेरो बाबू के मारलकै या? ए केहन मारि मारने हो बाते छोड़ दई आ तोरा घर वाली दिया कहै छलै चुस्की बोलू लै हे। आय मान के तो तू ही कहता लोक दारू तारू पिए है घर में निक से समझाबै है कि बढ़ावा देतै मारू बढ़ावा पीटू। बढ़ावा है बढ़ावा हम केना देबै बढ़ावा हे सार के राइतो पिटली, राइतो पिटली, बड़े मारली कनिया के पीपा क आ तू तू लोजी करी। चुप सार, घर वाली जा जा कभी से ऐसा करे छै आ तू सिखबाबै छ हमरा र। डमरू भैया केना बजै छ? हम कहियो नहीं देलियै ओकरा बढ़ावा, कहियो नहीं, कहियो नहीं। ओकरा चलते तऽ हम दारू छोड़ि देली। हमरा कथी कहै छल, मारै छली तऽ सार बोलो अपने पिए हमरा समझाबैया, ओहि चलते आइन पर हम छोड़ि देलियै आ सार ओ नहीं छोड़ल। चुप रहो सार, ओते हमरा नहीं घूमो, घर वाली के सब हाथ जुति दऽ देने छी तऽ तोहर बहुत चलत देतौ घर में। चोरी क्या हमरा घर ने हमरा बहू के जूत चलता है, कहती तू अपन घर बुझी छा, तू अपन घर। तोहर एक पाई जुत नहीं चली हो घर में हैं? घर में हमर भावो भागल होते ना, हाँ। तो सार हमरा भाई के हमरा भावो के लाबऽ पड़ते, जो पुरखा के ओकरा लाबऽ पड़ते, नहीं लाबते मौगी के मारते, सार के हम पथरी निकालि लेबै। आ ओना तऽ हम नहीं कहितो, आब एक टोल में छै आ एक समाज में छै, ताहि दुआरे कहि देली। जाने कहबा हमरा से तोरा बुझले? दुश्मनी है। हम तोरा देख, हम सामाजिक दौर में रहऽ वाला लोग छी, बुझला? हाँ। हम सार ओहि दरपीबा के हम बढ़ावा देबै, सार के हम चटनी बना देबै, चटनी। तू भने कहि देला हमरा। ओतै ले ले। ओना तो काम से पीत लल। अपना से लेकिन चलान तो रहै छौ ने? हां, अपना से लेकिन बड़ चोरनिया छौ ने? त कथि चोरे त दिन जते की कथि? देखी त, देखी त, देखी त, ई मुर्गी सबके जतऽ जाइ छी ततऽ हाँ हाँ ई ऊ। देखबो नहि करी कतऽ के बैठल रही केना रहै है। हाथ नहीं लग गया। चौरी चाचर में कोई नहीं, कोई केकरो नहीं। लोक सबके देखलक बैठल तऽ रास्ता काटि देलक आ ई सब अबै सीना तानि कऽ, बुझि गेलियै? एहि कनिया सबके एको रति लाज बीज नहि। कतऽ छी गै? गै? कतऽ है? गै? कथी लए भगली गै कनिया? ओहिसँ तऽ हम कोन काम है के कोला भगले गैढो पढ़ा गेल नहीं पढ़ के चाही। अर्जुन माँ कनिका पी कऽ चलि आयल घर में डरामा खुमसा कऽ लेलकै आ तब अपन बोरिया बिस्तर पकड़ लेलकै आ सीधे नैहरा के रास्ता पकड़ लेलकै। एहिके मतलब फेरो दारू पी कऽ आयल हूँ? आयल। कतऽ हिस्सा? ये कला कतऽ सार हुरकै छियै आँय? हमर जब पीते नहीं दारू, अहाँ नहीं पी छी दारू कि कथी पूरा कंटारे उझाल लेने हूँ। दारू फेरो पी नहीं ना, हम पी छी दारू आँय? कहिया हमरा देखली दारू पी? छोड़ देने छी हम दारू तारू। बाजे आब छोड़ लिए ना, उहो धीरे धीरे छोड़ देते कि नहीं? धीरे धीरे छोड़ तू सही में कहै छलै बढ़ावा दी, सही में, सही में थोपिया दे तोरा हम। हाँ। हमरा बढ़ा कथी के बढ़ावा देलियै ये? आ कोन बेसी साल के भैया गेल होतै, 17-18 साल के ये छै बियाह कऽ देल तऽ कथी बुझ मर्दाबा भऽ गेलै? पियै ही अपन लत लागल है, छोड़ देती ना। छोड़ देती ना सार के हम अतरी दू। छोड़ ना, सुतल है अचार चटा देलियै, नशा टूट जेतै। आब याद नहीं राखी हमरा। हाँ, वो हमरा अचार ततला चटला से याद नहीं से बात नहीं। कही चुपचाप कनिया के घर में लके एतै, बुझलियै ना? गोर गोर लग- लगी, गोर लगता हमर देव कहाँ देना, वहाँ के जुतिया देती मर्द मानुस पीते। चुप, बचबे हमरा ला। अरे, बोल फुटा रे तो तोरा भूल गेली देखी ता। फूल गेला? फेर फेर फोड़ दू, फेर फोड़ दू। आ जुतिया देबो हमू। देव के बात आलो तो चिन्हबो ने मर्दरा तोरो से रात बुझ लिया। तू हमरा नहीं चिन्हबे, हमरा नहीं चिन्हबे, मर्दा के कौन सा दाब देबो, कौन सा दाब देबो? दाब के मार देबो, हां। हमरा ला बहस के लता। एक तो उ साला बहस ला। आ तू ओकरा ऊपर से और बहसेबे, और बहसेबे। कोई चुपचाप रह, हमरा समझावा दे, कहि दै छियौ। नहीं समझियो, हम कहि देबी नहीं पीते। चुप! तू कते समझाबी से हम बुझै छियै। हम कहि दै छियै, अहाँ हटू ना। कैला? तो बोला के लाख दे जला। अइले नहीं एतै, सुतल है, रेस्ट करी। साल के हम सुतले राख देबै, जिंदगी भर सुतले रह जाता। बिन भाई के रहब। हम बिन भाई के रहब। अकेले फाट लैला। ता कत दिमाग चले हो? आय उ फूल सन हमरा भावो के अखनी चिचियाते खाना डिरियाते गा गा। कथी? फूल सन भाव रे जोकर फुटा, उहे फूल सन भाव त भाई के देखो तो सीधे ईटा लगे बाजार। बिना मतलब में। बिना मतलब। देखी त कोइन का छले पी ले न मने चाट लेन छल। कनका पीने छले त फेरो पीने छले ना। आय ओकरा दारू पीबा नहीं कहतै त कथी कहतै? हां त थई न छले मात्र थोड़े पी लेने छले गिलास के गिलास। देख, तोरो अगर भला आदमी के काम हो तो उछाड़ा के उठा आखनी पठा जल्दी। नहीं पठेबे हम, नहीं एती सोते हमरा घर में। हे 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 हे। की मारो? हम मारबे। आय तू छोड़, तू चुप, नहीं तो काट देबो तोरा मुंह के हम कह दै छियौ। ए उठ उठ उठ, केला मार ले कनिया के। कथी के चल कनिया? उनी मार केला मार ले कनिया के। आय कनिया दारू पीने छे, दारू पीने छे। सुन ना तो, ए सुन, सुन कथी कहै छियौ तोरा हम मारबो पिटबो नहीं पहिले तोरा से हम बाद में हिसाब करबो अखनी जो कहीं ने कहता ससुराल जो टाइम नहीं भेलेगा आ कनिया के लक अभी वो हमें गोर पकड़ा पड़े तो गोर पकड़िए वो जब बेसी बदतमीजी नहीं बती है जाले देवे ताले बहुत से चल जाता है बॉस नहीं जाता कि बड़ टाइम है आधा एक घंटा टाइम है जाऊ में टाइम लग देने कोनो जरूर नहीं जाओ दीजो मोटरसाइकिल लगे जो हम मोटरसाइकिल जो कथी ससुराल के नहीं है जे चुप लगे चुप चुप मुंह कान धो ले का कोनो जरूर नहीं कल पर धो जा कल पर धो हमरा 7:30 8 बजे में कनिया घरे चाहिए जल्दी जाई छी रे जल्दी धो धो जल्दी हमरा बुझाइया कथी कथी उ मंगी हाँ। सुखटीपुर से कुछ पढ़ा के लाके खिया देलक भाई प्रति यते हेटा भाव प्रति यते प्यार तोरा हे ब्रेन ढीला कर दो ब्रेन ढीला से बात बुझ ले तू सर ई मौगी सब की जाने गेले घर कसल छी নাই कसले रहब हट न पंखा नहीं दिया बाजार दल तखन दे हम चैन नहीं रह जाती सब चैन नहीं रह जाती सर जइया घर ने लोग एकदम आराम से रहे तो खलबिल्लो मचा देला खलबिल्लो चार गो गांव के लोग के सुना रे रे सर तोरा मुंह नहीं धोए अभी हम धोइ छी ने अइली